चल गे बुझा बुझा दुनू जे है खड़ा भऽ के मुंह तकै टुकुर टुकुर आँय इएह दुआरे हम एलियै हन कचराबै लए कहले जे भरि दिन चढ़तै तऽ जे है शाममे जाके बान्हि देबै खुट्टा पर आ रातिमे आराम करतै अच्छा देखियौ उधर मुँहे तकै है तकै है उधर मुँहे अपने खाली रहतौ पेट तर दीदी आई है दीदी आई है तू बुझक ओ छौरी कतऽ गेलै हमर पोती चुनमुनिया से नहि जाय ढोरबा ओकरा काका कहै ढोरबा छै काका बकरी खोलि कऽ लऽ जो ओ ढोरबा काका आँय बियाह कऽ ललक बियाह कऽ लेलकै हाँ तोहर पोती रे तू पगला गेलै हन आँय ओ धिया पुता नाइन गो है ओ बियाह केना करतै रे ओ आँय कनिया बोर खेलते खेलते मंगला के भाई ने डिबिया हाँ हाँ तकरे से कऽ ललक बियाह रे तऽ ओ धिया पुता में खेला खेलवल केने होते कनिया पुतरिया वाला आँय ओ हम हकीकत तोरा बियाह झूठे कहब चलो जाके देखक सचमुच बियाह केलकै हँ? हाँ बुझहाक बुझहाक अरे आइ काल्हि धिया पुता के जब पाकि जनम गेलै हन की तऽ पाकि जनम गेलै हन जाके देखक न देखियौ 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 ई छौरी हमर पोती के कनि के अथी है ई कनिया पुता या खेलते खेलते जे कानून बियाह करे लगे डिबिया से मंगला के भाई से चलते चल, चलो। चलता चलो चलो देखक ई हम सुनै छियै का अखने हम 50 टा बात कहबै मंगला के कि अपना भाई के सेज के किया तू रखै छी का आँय हम्म बुझक त अखनी नाइन गो हमर जे है पोती है का हूँ? मंगला छै रे रे मंगला या भगिया चलो चलू अहाँ बियाह के लिए हमरा से तक खुश छियै ना हाँ बियाह तल दए छलियै कतऽ दए छलियै बियाह तल भोला बाबा छथिन ने मंदिर में बन हाँ देखिए अपना सब कनिया गोर खेलते आ खेलते बियाह बच- को आ लेलिए जेना बच्चा ने उठि जाइ छै पढ़बै पढ़ै लए हाँ तऽ ओते बियाह कऽ लेलियै भोला बाबा के अथीमे नहि हाँ तऽ एनाहिते करे छै लोग खेलते खेलते बियाह शादी कऽ लै छै पढ़ते पढ़ते कऽ लै छै तऽ आब कते नीक लागै छै अहाँ ए अहाँ तऽ नीक लागै छी अहाँ नीक लागै छै ने आओर की बुझियौ आइए हँ तऽ हमरा मानबै ने मानब तऽ की करब ये अहाँ तऽ बेसी मानब ते देबै ते देब अहाँ तऽ तीन ते देबै ने चलू मारबै आर ना नहि मारब नहि अहाँ तऽ टाइट देब तेल लतै बुझलियै ठीक इएह छै हमर घर देखै छियै इएह वाला घर है ना हँ हमर इएह घर छै बुझलियै इहो घर में अपना सब खेले छलियै ना हँ इएह घरमे अपना टेरै छलियै हाँ कते नीक खेलैत रहै छलियै चलू ना तब चलू ने ठीक छै चलू अहाँके भैया आर कहाँ गेल भैया आली तऽ आबै छै टोटो गेल छै आ एकटा मारतो नहि मारबै बियाह तोटा आनि लेलहुँ तेँ मारबै या बुझियौ अहाँके बोलो के नहि लुरि आकत अहाँके ये अहाँके लेब तऽ कहो। हम अनलहुँ ने बियाह कऽ से हाँ जा तऽ बच्चेमे हमसब तेलै छलियै बुझलियै हाँ तऽ अहूँ जाइ छलियै उसकुल तऽ भोरा बाटे ये नहि सुनै बंटीमे छी? चलबै हाँ, चलै ठीक। छलियै हाँ कते सुंदर ई वाला तऽ बाद में खबै हाय हाय गोर लागै छी हाय गोर लागै छी इम्हर आउ। कतऽ गेल छलियै जाइ छलियै उसकुल स्कूल हँ ई के छी केकर धिया पुता छी ई हमर घर बा। याउ ने भात ई मनसा हमरा पगला के राख दक्षिणी से की भेलै ये खाय ला तऽ मनसा बादो में खा लेबही जा जा डिबिया हमरा तऽ बुझाइए हमर आँख खराब हो गेल रहै ई की केली रे बियाह कऽ आनि लेलियै बाप रे बाप रे सरवा अभी तक उमर भेलो बियाह करके बियाह करके उमर भेलो जब बियाह कर लेलिए आगे चल गे ई तऽ ढोरबा के पोती है कौन ये हम तऽ पागल भऽ जाए बेटा बियाह केलिए गे दिमाग उमाग नहीं हो तोरा सबके एतबा तक धिया पुता के पढ़ल लिखे के उम्र में बियाह करे छै हाँ, तऽ क्या कह लेलकै तऽ की भऽ गेलै बाप रे बा एकर दादा सुनते तऽ की कहते आँय छोड़ो तऽ अपना दुनू गोटा के जा तऽ खुशी भऽ जेतै आ तऽ दुनू के मर्जी से कहलकै तऽ केना नहीं छोड़तै हैं हमर दादा खुशी नहीं भऽ जेतै रे कुबरा रे कोर फुट्टा बुहक पोता इएह सुझलौ तोरा हैं हमरा पसन्द छलै इएह रे पसन्द छल तऽ पढ़ते लिखते नीक लोग बनतै तऽ बियाह कऽ लिते तू आँय? उधर देलते देते बियाह कर खेलते खेलते में बियाह भेल कतऽ बियाह केलिए बड़ा बात बंदी में बाप रे बा रे बाप अखन तक मजाक बुझै छलियै रे दैब रे दैब रे दैब ठीके कहै छै बोला बा के मंदिर में बुझाइ बियाह कऽ लेलकै हाँ हुए केलिए इहे दुआरे तोरा पढ़बे लिखबे छलियौ आँय रे सरवा मैं मरि गेलौ बाप मरि गेलौ हम सब दुनू दुनू प्राणी जे है केना केना कऽ के कमा खटा के ओकरा पढ़ेलियै चलते लिखेलियौ। धिया पुता नहीं जन्मैली हम जे लोग कहते की जे देवर के दशा करे छी नहीं रह देते अकरा चलते तऽ आब कैला मारै छियै बियाह नहि करे पड़ता ना आब तऽ तो हमर सास भऽ गेली हाँ। आँय सास ने बियाह नहि भऽ गेलै बे देखी उ घर हगना जे छौ तोर बाबा कुल बोरना से अखन नंगटे नाछी के छौ नाच के आब कथी करतै आई छौरी के बोली रखे छै टुप टुप लोल जे बजै छी अरे एकरा पास दिमाग नहीं छौड़िए के दिमाग से काज केने होते हम बुझै छियै ओ तेज है दिमाग के भले हाइट में छोट है भुट्टी लगते का घुटी घुटी में बुझ है कल है तऽ ई हकल के बियाह करत आब हम कहलियै आय बियाह शादी के एकटा उमर होइ छै आय माय बाप कऽ दै छै भाय भौजाई कऽ दै छै जे गार्जियन रहै छै से नीक जकाँ खोज के आब करै ई छै केने तऽ की भऽ गेलै देखियो देखियो गाले आय बगला! कोना गुड्डा गुड्डी के खेल है आय क्या करबो हम हम गाड़ी मार देबो हम देखियो, देखियो, आय, बे, ये- पंचायती बैठा देबो ये नहीं बे। हम बुझै छलियै ई तोहर भाई जे डिबिया हमरा पोती के फुसला क आय कन्या पुतैया खेलते खेलते जे बियाह कहलकै से किया ऐ आय। तोहर पति हमरा भाई के फुसला के बियाह कर लेलकै बात करै छ तू आय, आँय? हमर पति के दूध के दांत आय टूटल है के ओकरा फुटा तऽ दे नीक जकाँ बाजहो नहि अबै छै आँय तऽ हम केना बुझै जे इएह लगन होतै ओकरा बोले के ढंगो नहि छै जे बोल छै ओ मुँहे मे रहै छै हाँ चल गाय त तू किया गेल छली कन्या पुतैया खोइला तू बियाह कऽ लेलही आय तोरा हो तऽ कनिया पुतरिया मने बियाह कर है तऽ कनिया पुतरिया मे ना भोला बाबा के मंदिर में मांग में सिंदूर नहीं रखै छी हाँ तऽ ओ खेल अपने कहते हम बियाह कऽ लेला हमरा से बाप रे अपने कहलकौ हाँ। देखियो देखियो देखै छियै देखै छियै एकरा ठीक से I love you नहि कहै ये आबे है तोहर बा झूठ बजै हौ झूठ बजै हौ का अपना पोती के फुटाना की कर की कर देखियो बियाह केलकै से के मार रहल है देखो ये मारतै हमर पति सच पर है ते दुआरे मारि रहलै है इएह कहने होते ओकरा उएह कहने होते सरवा सब से बात सुनाबै छै साथ पर रहैत ने काका तऽ उ बियाहे नहि ई मांग में सेनूर धो देलकै ई कोनो खेला खेली भेलै हँ ना हम तऽ कनिया पर देखे ने देखे ने तऽ भरि सेनूर दऽ कऽ आँय? सेनूर देला के बाद बियाह भऽ जाइ है का आ क्यों ने कहते की I love you के कहते हमरा I love you कहलकौ हाँ। बाप रे बा हमरा जब आइ तक I love you नहीं बाजऽ अबै आ से छौरी I love you कऽ के एकरा कहै छै I love you में टू टू अब करवा ले अहीं कहियो भाई साहेब कि समाज में थोड़ा सा गंदगी फैलते कि नहीं फैलते पूरा फैलता आँय? आइ बच्चा के देखल देखल दोसर धिया पुता करते कि नहीं करते एकरा देखा देखी सब न करऽ लगतै आ से मंगला देखियो गाले में जीत रहल आइ है हम कथी कहब? अपन पति संभाले में हमरा तऽ लड़का है कन हमरा कथी के टेंशन है बुझियो हमर घोड़ा खुलले अछि हां ओ अपना घर- घोड़ा जे यहाँ के घोड़ा तक देखियो घास चढ़ि जेतै देखै देखै छियै देखै छियै मार हम फरिया लेबै मार हमहूँ तोरा नहि रखबो जो चल जो जा हम चल जो छोरा जोरे रहबै चल कोनो काम के नहि काज के दुश्मन आज के कहलकै जे मुँह नहि कान आ किदू कहलकै जे बदनाम आँय बियाह करै उम तेल है बियाह करै लए आइ बियाह तऽ भऽ गेलै पुछतो हमर पोती तोरे पुछतो हमर पोती हम नहीं रहबै। बकलोला हाँ हम नहीं रहबै। हम ई सुनू ना काका अब जे भेलै से भेलै अपना पोती के दामाद बना के ल नहि दामाद बना के ल दामाद भेलै ल जा कहलकै कि से आप या तऽ ए ल जा हम नहि रखबै सुनू ना अरे हमर पोती नहीं गछतै बुझबे नहि कहै छै अच्छा ठीक छै चलो चलो बे देखियौ सुनू ना जल्दी ई बुझेलै जे खेला खेली खेलै है के पता लगलै दामाद बना के रखऽ जाइ छी तऽ लऽ जा सकै छी आ ना तऽ लऽ जा के ओकर मांग धो दियौ आय ये ये नहीं ने के दामाद हम बनेबै आय ना हो गए कथी खराब है कथी है इहे भेलै सोना ए टेढ़ा भेलै अखनो तक बिछाना पर हो गए हम उतै है आय हम देखै नै छी बक्सा में बंद कऽ के राखि देखै नै छी हां खा लेली चल चल आँय? हम किधर ना होय। 7 साल के छौड़ा आ 5 साल के छौरी बियाह कऽ लेली करिया पुतरिया में नहीं बियाह भऽ गेलै दोचिया गे रे नाव के खाली डिबिया लेकिन कहियो नहीं करे मुंह में डिबिया ओ आ तका से पोती बियाह करा ना ए, अहाँ जे बियाह के लिए तऽ आब रहबै ने साथे हम नहीं रहबै हम बियाह करे के लिए कहली ने एकरा बुझेले कि खेला खेली खेल रहलै हन कन्या पुतरिया आ के क्यों ने कहते कहते दी चल बोलबा जाति में बंदी में बियाह तऽ तू कर बियाह किया कऽ लेली वएह ई अपने कहल कि कहते चल भोला बाबा के मंदिर इएह में क्या छलै ओ क्या छलै हे कह दै छियनि काका हमर फीता उतरल जाइ छै ने पटा के छाती के बाती कटा देबै की कहली ई वाला सिंदूर देबै तऽ बियाह नहि होतै हाँ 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 एकरा से एकरा से छोट है हमर पोती ठीक भऽ रहल ठीक भऽ रहल तऽ ओकरा किया मारै छियै चल चल बियाह से शादी दो कोनो बार खेला के है संग नहीं खेले के कन्या पुतरिया चल 3 बार के छौरी आ सबसे मांग में सिंदूर धरबै ने फिरैया मोहक पोती के हाँ अहाँ जे पंच बाबू बनैत रहली हमर अब तक सुपतवा देला कंठ में घाव भऽ गेल छल अहाँके। निकल निकल। तऽ हम कथी बजियै? निकल हमरा अंगना से। लिअ। हमरा सात अंगना बारहन से झाड़ि देबो हम। दुनू गोरा बियाह शादी कऽ लेलक आ उल्टले हमरे या गाड़ि के दै छै। चुंगला के ये चुंगला दो एकरा गला। एतने काज केला घर में की होय नहि होय। हाँ? साला साला तोरे चक्कर में खाली एक केस भऽ जैतियै रे फेक नहि। ई सब लेलही कतऽ से रे? ई माला पाग सब केकरा से ले, केकर चोरा लेलही? इएह छोड़ी देलकै। बाप रे बाप। ई खेला में सब विधि व्यवहार सब हमरा बुझा पोखरी में भसेने होते ना माला ताला। ककरो- अभी ए। चोरा लेने तऽ लऽ ले। ककरो मांग में सिंदूर रखना आसान बुझै छै रे फुट्टा। हाँ? पता नहि एकरा दिमाग में कथी एकटा भगवान कोन डांग मारलकै, कुबरा उबरा बहुना पैदा कऽ देलकै। आइ- आइ के बाद अपन एहन बुद्धियो करबै? दिमाग नहि देलकै। ककरो संग करबै अहाँ? कनिया पुतरिया खेलबै? खेलबै कनिया पुतरिया? न। नहि ने खेलबै, घरे ट्यूशन धरा दिल्ली जती से। आइ के बाद खेली तऽ सीढ़ी नहि पर अतै। फांसी लगा के टंग। चल चल घर चल। तऽ बुढ़बा भऽ गेलै जे अपना पोती के लऽ गेलै।